हे गे टोना वाली टोना सम्हारि रखिए, हमरा ललन के होइ छै अचुमान देखिए। अखन हमरा पाछामे देख सकै छी अपने सब जे ई खपरावला घर छै। लागि रहल छै जे हम अखन कोनो गाँवमे छी। टीवी टुडे के विशेष कोजागरा रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी। अखन हम पिपरा गाँव पालिका वार्ड नंबर 6 रतौली स्थित आयल छी, जे आइ सालो सालसँ जे छै से एहिठामसँ माता जानकी के जे भार एहिठामसँ जाइ छै, जे भगवान रामचंद्र के कोजगरा जे होइ छै, जे धानसँ जे चुमाओल जाइ छै, जे दुर्वाक्षत पड़ै छै, तऽ इएह ओ घर छै। एहिठामसँ जे छै से भार जाइ छै रामचंद्र जी के ससुरारि भेलनि हुनकर। तऽ एहिठाम हमसभ आयल छी जे स्वर्गीय अहाँके जे महेंद्र प्रसाद ठाकुर के 3टा संतान छनि, ओहि संतानके घरसँ अखन तक जे छै से ई कामयाबे रखने छथिन। सीताजीके सम्पूर्ण जतेक एहिठामसँ भारके सामग्री, जेनाकि कदीमा, तकर बाद रङ्ग बिरङ्गक अचार, पान मखान, ई सबसँ ज्यादा जे छै से बुझऽवला चीज आ खायवला चीज अगर छै कोजगरा पूर्णिमाके तऽ ओ पान मखान छै, जे आदमी अनको अङ्गनासँ माँगि कऽ ओहि दिनमे लोक खा लै छै। तऽ ओहिठाम हमसब आयल छी। एहिठाम इतिहास कोना कऽ कऽ एहि घरसँ जे छै से जुड़लै, जे एहिठामसँ भार जाइ छै सीताजीके, कतेक सालसँ आखिरमे जे जा रहल छै, किया गेलै, कि मतलब एतेक ठाम तऽ छै, एतेक ठामसँ नहि भऽ कऽ इएह रतौलीके जे एकटा घरसँ जे छै से अखन तक ओ चीज बरकरारे अछि। तऽ हमसब एहिठाम आयल छी। एहिठाम जेना अपना बेटीके लोक एक बेर कोजगरा करै छै, एक बेर हर्ष उल्लास अबै छै, लेकिन एहि घरमे तऽ सब साल कोजगरा जकाँ ओरियान होइत अछि। तऽ एहिके प्रसङ्गमे हमसब एहिठाम बातचीत करब हुनका जे केना केना ई सब ओरियान करै छथिन आ प्रत्येक वर्ष जे छै से एहिठामसँ भारके सम्पूर्ण विधिवत रूपसँ जे छै से सामान सब जाइ छनि जानकी मन्दिरमे, तकर बाद ओहिठामसँ राम भगवानके सम्पूर्ण जे छै से भार पठाओल जाइ छै। तऽ ओहिके प्रसङ्गमे हमसब एहिठामके अपने सबके सम्पूर्ण जे एखन भारके ओरियान भइएटा रहल अछि, कतहु लाबा बुझा रहल छै तऽ कतहु छाँछमे दही जमाओल जा रहल छै, तऽ सम्पूर्ण अपने सबके हमसब दृश्य देखायब आ एहिठाम हमसब बातचीत करब। तहिना हमरा सबके बीचमे जिनका घर सबसँ भार जाइ छनि ई तीन भाई में से जब वरुण, बिना जी वरुण, मेरा नाम वरुण कुमार ठाकुर हुआ। जी। हम लोग 3 भाई हुए। सबसे बड़े कृष्ण कुमार ठाकुर, उससे माझिल पवन कुमार ठाकुर, उसके बाद वरुण कुमार ठाकुर। हम तीनों आदमी संयुक्त रूप से पूर्वजों की परंपरा को निभाते हुए आज तक सेवा में लगे हुए हैं। जी, अपने सब एहिठाम कतेक सालसँ जे छै से जानकी मंदिर में भार पठा रहल छी? 107वां साल इस साल में हो रहा है। अपने सबके जे याद छै जे की कहने रहथिन अपने के जे स्वर्गीय बाबूजी बाबा छलखिन, हाँ, बाबा। तऽ की की कहने छलखिन जे एहिठाम सब दिन सदाय बाहर जेबाक चाही जानकी हाँ। मंदिर में, की छै? पूर्वजों का एक ही कहना था कि जब तक इस घर से भार जाता रहेगा किसी प्रकार की कलह और विघ्न बाधा इस घर में कहीं से भी नहीं आएगी या कोई निसंतान नहीं रहेगा। ई कारण की छलै जे जानकी जी के एहि कोजगरा के संपूर्ण विधिवत रूप से भार पठेबाक की छै रहस्य, अपने जानकारी करा देल जाओ। हमारे बाबा महेंद्र प्रसाद ठाकुर थे, उनके पास संतान नहीं था। संतान पाने के लिए मंदिर में जा कर के वो पूरे समय गुजारते थे। लास्ट में उनको एक संत मिला। उस संत का नाम था जो दुर्मति पर रहते थे, रामधारी शरणदास जी। उन्होंने कहा कि महेंद्र प्रसाद तुम्हारे पास 3 ठो संतान आ रहा है, हरिहर, रामदेव और ब्रह्मदेव। उस आधार से तीनों का जन्म हुआ और उसी दिन से यही क्रिया के चलते, एक सद्भाव के चलते, और हम लोग का तीनों परिवार दूधाधारी वैष्णव, मतलब कभी किसी ने मांस मछली खाया ही नहीं, ये मिथिला का पहला घर है। अखन तक अपने सबके घर में मांस मांस कभी नहीं नहीं वर्जित है। कह वर्जित है, कभी आज तक हुआ ही नहीं। भार में दही छाछ में पूरा करके हर भगवान के लिए जाता है। चावल दाल, उसका सब्जी, उसका घी, उसका तेल, पत्तल, पूरा किशोरी जी का वस्त्र परंपरा के अनुकूल कभी भी इसमें कोई कमी तीनों व्यक्तियों में से अभी के जनरेशन में जो हम लोग तीनों भाई हैं, किसी ने कोई कमी नहीं की। अंकल जी, जेनाकि आदमी एक बेर जे कोजागरा करै छै तऽ थैल जाइ छै, कहल जाइ छै जे बेटी के कोजागरा में आदमी थैल जाइ छै, लेकिन ई प्रत्येक वर्ष अहाँ सब करै छी तऽ एकटा उत्साह जकाँ मन में लगैत छै, तऽ केहन बुझाइत रहै छै? इसके विषय में सच्चाई यही है कि हमारे गांव के जितने भी हमारे तीनों भाई का जमीन है और खेत पड़ता रह जाएगा, धान नहीं होगा, लेकिन किशोरी जी के नाम पर जो खेत है उसमें बासमती उपजेगा ही किसी भी मूल्य पर। यही एक सत्यता का प्रतीक है। मतलब और खेत अहाँ के ओहिना रहि जाइ छै, ओहिमे नहि उपजै छै, लेकिन जे रौदी पड़ जाता है, सबों में रौदी पड़ जाएगा, लेकिन किशोरी जी के लिए जो भंडारा जाएगा और अनाज का अभाव इस घर में कभी हुआ ही नहीं है। अन्नपूर्णाक देवी छलखिन सीताजी ओहुना तऽ मतलब केना सब चीज मैनेज करै छी, कतेक टाइम लागि जाइ छै सब किछु ओरियान करऽमे, अपने सब तीनू गोटा मिल कऽ करै छी? केना? हम तीनों आदमी एक रूप से पूर्वजों के बनाए हुए आधार पर सब सामान जमा करके पवन ठाकुर के दरवाजे पर रख के और वहाँ से भार एकत्रित होकर के जनकपुर के लिए प्रस्थान करती है। उस विश्राम स्थल दुधमती होता है और दूसरा तीसरे दूसरा विश्राम विश्राम स्थल जानकी मंदिर के उत्तरवारी गेट होकर के सबका प्रवेश होता है और वहाँ तपेश्वर दास जी सब जितना भरिया है, जो भी लोग हैं, सबको भोजन नाश्ता करा के विदा करते हैं। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे हमरा सबके जानकारी करेले था। आब हमसब जे कहै छी सबसँ अहम भूमिका जे महिलाके होइ छै, जे जेनाकि हरेक विध विधान गीत हरेक किछु छुटलै कि नहि छुटलै, तऽ सबसँ मेन भूमिका होइ छै महिलाके। तऽ हमसब एहि घरमे जे महिला छथिन हुनकासँ बातचीत करब जे ए, मुंगेर केना वाली। विधि व्यवहारमे जे छै से कतेक समय लगै छै भेजी आ तऽ। कोन प्रकार जे छै से ई सब ओरियान करै एका छथिन, भेजी ने। तऽ हमसब हुनका सबसँ ए, बातचीत नानी के करब। भेज। आ तहिना हमरा सबके बीचमे आंटी जी छथिन जे सम्पूर्ण हिनका सबके जानकारी हेता ओरियान सबके केना केना होइ छै। तऽ नाम की भेलै अपन? राधा देवी। राधा देवी। ई अपनेके विवाह भऽ कऽ एहि घरमे एला कतेक साल भेलै? 50 साल। 50 साल। केहन लागि रहल छै जे कहै छै आदमी एक बेर अपना बेटीके मात्र कोजगरा करै छै, लेकिन प्रत्येक वर्ष अपने सबके ओरियान करै छी तऽ कते उत्साह बुझा रहल छै? बहुत उत्साह बुझाइ छै हमरा सबके, बहुत खुशी बुझाइ छै। ओहूमे आदमीके नहि, जे सीताजीके नाम पर एकटा सीताजीके एकटा जे छै से इतिहास जुड़ल छै एहि घरसँ। हँ, एहि घरसँ इतिहास जुड़ल छै, ताहि से हमसब सब चीज बड़ा श्रद्धासँ करै छियै अपना। केना केना ओरियान करै छियै, जे कए दिन आगाबेसँ ओरियानमे रहै छी लागल? आगामीसँ तऽ बहुत जादे से एक करीबके महीना दिनसँ चाउर छँटबैली, दालि दर्रबैली मिलमे, अपने सब एक एक के बीछे पड़ल, लाबा भुजैली आ तकर बाद दही पौराइ छै आ तब बिहान भेलै काल्हि अँचार सब उसना कऽ सब एक जगह रखली, सब एक जगह सब चीज सौना गेल, तब सब जगह वितरित कयलक। देखैत रहै छी जे अचार सब रङ्ग बिरङ्गके एहिठाम जे जानकी मन्दिरमे भार जाइ छै तऽ देखैत रहै छी सम्पूर्ण चीज अपने सब बनबै छियै? अपने सब बनाबे पड़ै छै। आब नहि सकै छी तऽ बेटी सबके बोला लेलियै जे करै लागी, सब मिलके कयलक। देख रहल छी जे चूल्हा पर जैसे अखनो आदमी लोग तऽ आब सब किछुमे लोग गैस वाला रेडीमेड चूल्हा सबके यूज करै छै, लेकिन अखनो देखै छी जे चूल्हा पर सब भऽ रहल छै। लाबा उहे पर भुजबे करै छै, लाबा गैस पर केना ओते भुजतै, खड़ा खड़ा लाबा नहि भुजाइ छै, बैठ कऽ अपन चूल्हिए पर लाबा भुजली। जब तक ई चीज अपने करै छियै, काल्हि अपनेके जे छै से पुतोहु सब जे आगाँके पीढ़ी सब गोटा करता। सब करतै, सबके मोनमे छै, सब करबे करतै। हमहूँ सब सासके देखै छियै करैत तऽ हम कहलियै तऽ आब पुतोहु करतै आगू। बहुत खुशी छी जे काल्हि खुशी होइ छै हमरा सबके। हम चाहब जे अपना एहिठामसँ जे विदा भऽ कऽ जखन जे भार जाइ छै तऽ सुनसान निमन नहि निमन लगै छै, उदास एकदम घर हो जाइ छै। तऽ ओहिठाम ओहि टाइममे अपना सब एकटा गीत होइ छै ने, जे कोजगराके जे भार जाइ छै बेटीके, तऽ एक गीत होइ छै, तऽ ओहो सब विध व्यवहार होइ छै एहिठाम कि केना होइ छै? ना, गीत उत नहि गबै छै। गीत नहि होइ छै, सम्पूर्ण सामान जे छै से चलि जाइ। चलि गेल, हँ। अखन उत्साह छी, काल्हि भार जेतै तऽ बहुत सुनसान लागत। बहुत सुनसान, एकदम घरे सुन हो जाइ छै, तऽ एकदम सुन जकाँ घर हो जाइ, घर खाली हो जाइ छै ने, सुनते। हम कनिक पूछऽ चाहब, जेनाकि अपने जाहि टाइममे आयल छलियै एहिठाम, विवाह 5-7 साल, कएटा शताब्दी मतलब बीत चुकलै, ताहि टाइममे अहूसँ विशेष भार जाइ छलै? केना जाइ छलै? पहिने ट्रैक्टर पर जाइ छलै, टायर पर, कि लोक लऽ कऽ? आदमी भार लऽ कऽ जाइत रहलै, आब आदमी नहि मिलैके कारण ट्रैक्टर पर जाइ छै। दहीके भार आदमी लऽ जाइ छै, लावाके भार आदमी लऽ जाइ छै, कपड़ाके भार आदमी लऽ जाइ छै। सम्पूर्ण कपड़ा लत्ता सब किछु जाइ छै। हँ, कपड़ा सिया गेलै, आब कपड़ाके भार आदमी कोइ लऽ कऽ जेतै? तहिया तऽ सब चीज आदमिए लगलै, लेकिन आब आदमी नहि मिलै छै सब। अपने सबके कहियो एहन प्रकारके होइ छै जे आदमीके अलछा अलछी जकाँ लगनाइ, चाहे कि एकदम उत्साह रहै? ना ना, ओ सब नहि लगै छै। बड़ा खुशी होइ छै, बड़ा मन लगै छै करे। भरि भरि दिना बैठ कऽ दालि बिछैत रहली। धन्यवाद देबऽ चाहबनि आंटी जी के, जेनाकि वास्तवमे एक साल जे आदमी जे विवाह जखन होइ छै आइ, तऽ ओ सम्पूर्ण आदमी फैल जाइ छै, किएक तऽ आइ मधुश्रावणी तऽ काल्हि जितिया, तऽ एक साल तक जे छै से नव विवाहित जोड़ीके ओ विध व्यवहार होइते रहै छै, नैहर पक्षसँ सम्पूर्ण भार सब जाइ छै। लेकिन एहिठाम प्रत्येक वर्ष जे छै से कोजगराके भार जे छै से जानकी जीके जाइ छनि। तहिना एहिठाम हमसभ अपने सबके एकदम कतेक उत्साह छनि, हिनकर पुतोहु सब आ उत्साह भऽ कऽ कतेक नीकसँ जाहिठाम लाबा भुजि रहल छथिन, जे अहाँसब आइ देखैत हेबै जे विभिन्न ठाममे चूल्हापर आब जे रेडीमेड चूल्हा किना जाइ छै, लेकिन एहिठाम एखनो नेचुरल वएह चीज छै, ओतबे पवित्रताके साथ जे छै से भार सब जाइ छै, से अपने सबके हम देखाबऽ जा रहल छी। आ तहिना हमसभ जे आंटी जी छलखिन, हुनकासँ बातचीत केलहुँ। हमरा सबके बीचमे जे एकदम ईसभ छथिन, जे हिनका सबसँ बातचीत करब। जेनाकि आइ सुनै छै तऽ आदमीके एकटा लगैत रहै छै जे आध्यात्मिकमे हम चलि गेलहुँ, लेकिन एहि घरमे अखन सीताजीके लेल जे ई भार जा रहल छै, तऽ केहन हिनका सबके लागि रहल छै, कते उत्साह छनि आ वास्तवमे आस्था, अखनके आस्था हिनका सबके केहन छनि? अपनेके नाम की भेलै? रीमा ठाकुर। अहाँ एहि घरके बेटी भेलहुँ? जी। विवाह कहाँ भेल छै? इंडिया। इंडिया से? हाँ। केहन लागि रहल छै अहाँ सबके जखन जे ई जे प्रत्येक वर्ष जाइ छै, तऽ केहन बुझा रहल छै? अच्छा लगै छै। हमसब अपना सासुर से अबै छियै, जे जाइ छी कोजगरामे, वही अपन काम ओरियाबऽके है, तऽ एहिलिए अपन जे पूजाके सामान भेल से सब ओरियैली। प्रत्येक वर्ष अबै छी एहिठाम? सब साल, सब साल। अपने से चाहली जे ई काम करी। दोसर मीट मछली खायवला आदमी सब जल्दी छूछा नहि कर। हमसब वैष्णव छियै, जहाँ ससुरारोमे मीट मछली नहि खाइ छी। एकदम सब जे भार सब पूर्ण चीज जे छै से जाहि दिन अहाँके कोजगरा भेल हेतै, ताहि टाइममे दूटा भार एहि घरसँ गेल हेतै? जी, अब ओ तऽ हमरा नहि याद है नि। अपने से शादीमे अपने थोड़ी देखली, ओ नहि याद है जे कई गो बार गेल है। आ लेकिन आइ मन अबै छी, सब साल देखै छियै। एकदम खुशी लागि रहल खुशी छै? लगै छै। अगाड़िए से रहली ससुरालमे तैयारी जे कोजगरामे जाइके हमरा नैहर, छुट्टी मिलऽके चाही। चलू, हम अहाँसँ पूछब, जेना मखानके अपना सबमे खास कऽ कऽ काल्हिके दिनमे केहन महत्व छै? पान मखान सबगोटा कहै छै खेबाहीके लेल। हाँ, तऽ खास कऽ के तऽ कोजगरा पूर्णिमाके पान मखानके मिथिलामे ज्यादे वैल्यू है ने। तऽ हमसब अगर कोनो साल नहियो आ पैली तऽ कहली, नहि, मिथिलाके चलन है, आइ हमसब पान मखान खयबे करबै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके नाम की भेलै? शिवपू ठाकुर। अहाँके विवाह कहाँ भेल छै? लोहारपट्टी। लोहारपट्टी भेल छै, पासेमे भेलियै अहाँ। केहन बुझा रहल छै अखन अहाँ सब जे भार देख रहल छी, सबगोटा दौड़ दौड़ कऽ जे छै से? हमरा सबके टाइम पास केना होइए? सब बहिनी एक जरे जुटल छी आओर ओरिया रहल छी सब चीज, तऽ केना टाइम पास होइ छै से बुझेबो नहि करैए। आ बड़ी खुशी लगैए जे 5 गो चचा छथिन, सब आदमी मिलके ई कऽ रहल छथिन अभी तक। अइसन चलि रहल हइ एक जरे से एतेक खुशी लगैए से कुछ कहला नहि। अनदिना माने कुछ झंझटो रहै छै, कोजगराके मे सब आदमी एक जरे भऽ कऽ एकदम माने मेल मिलापके साथ ई करै छथिन, बहुत नीक लगैए हमरा सबके। अहाँ तऽ एकटा आदमीके नाम पर कहै छै सेहो नहि, एकटा भगवानसँ जुड़ल जे हमरा अहाँके सीताजीके देवीके रूप मानै छै, अन्नपूर्णाके देवी मानै छै, केहन बुझा रहल छै एखन अहाँ सब ओरिया रहल छै तऽ केहन उत्साह लागि रहल छै कि जे हम पहिलका शताब्दीमे चलि लगै छै? खूब खुशीके साथ सब आदमी माने मिलजुलके कऽ रहल छथिन, से बहुत खुशी हमरा सबके लागि रहल है एहिमे। चलू, हँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। तऽ कहै छै आइ काल्हिके जे युवा सब रहै छै जे ई धर्मके नाम पर हरकऽ चाहैत रहै छै, कहैत रहै छै आदमी सब चीज मोनेमे छै, तऽ हमरा सबके एहि पीढ़ीके जे नव युवा छथिन हुनकासँ बातचीत करबनि जे ई सब आगाँ बरकरार रखथिन कि केना। की नाम भेलै? जी, हमर शुभ नाम धीरज कुमार ठाकुर भेलै। जी, पापा के नाम की भेलै? पप्पा के नाम श्री वरुण प्रसाद ठाकुर भेलै, बाबा के नाम श्री ब्रह्मदेव प्रसाद ठाकुर भेलै, पर बाबा के नाम श्री महेंद्र प्रसाद ठाकुर भेलै। अहाँके परबाबा के टाइमसँ जे छै से ई कोजगराके भार जे छै से भगवानके रामचन्द्रके जा रहल जाइ छै जानकी मन्दिरमे प्रत्येक वर्ष, केना लागि रहल छै? सबसँ प्रथममे तऽ हम अहाँके पूछब जे केहन बुझा रहल छै अहाँ सब? जी, ई बहुत बढ़िआँ चीज छै। जे भी पूर्वज हमर ई परम्परा शुरू केलखिन बहुत नीक केलखिन, जे कमसँ कम किशोरी जीके एहि घरके जानकी जी बेटी छथिन आ ओ सब पूर्वज सब हुनका बेटी बनेलखिन आ हुनका जे है कि जे शरद पूर्णिमाके दिन पान मध मखान जे है से कि जाइ छै नैहरासँ, ताहि परम्पराके ओ सब कायम कऽ देलखिन आ अभी तकके जेनरेशन एहिके लऽ कऽ चलि रहल हइ। ई बहुत नीक लागि रहल छै। अगाड़ी पीढ़ी भी अपने के की करबै आब? अहाँ सब की करबै जेना? हम नहि अपने के आब हमर सबके तऽ बेटा भतीजा भऽ गेलै, आब ओहो एहि पीढ़ीके नया पीढ़ी जे छै ओहो अपनेके एहिमे संलग्न भऽ कऽ एकरा हर्ष उल्लासके साथ कऽ रहल छै आ अगाड़ी जानकी जीके आशीर्वाद रहतै तऽ सब पीढ़ी दर पीढ़ी एहि परम्पराके लऽ कऽ चलतै, ई आशा रखै छियै। ई सम दिन सदाइ के लेल जे छै से आबै घरसँ बाहर जेतै, जेबे करतै अपने कि कहियो बन्द नहि होतै। अहाँ की कहऽ चाहि रहल छी मिथिलाञ्चलवासीके लेल? ई एकटा सबसँ पैघ एकटा देख रहल छी कि आस्था आदमीके दिनोदिन बढ़तै। वास्तवमे एखन हमरे जेना हम सोचै छी तऽ हमरा लागि रहल कि वास्तवमे हम जे एकटा बहुत ऐतिहासिक ठाँवपर चलि आयल छी। की कहऽ चाहबनि अहाँ? जी, एकदम ई धार्मिक काज छै आ हम सब लोग एहिसँ विनम्र अनुरोध करबै समाजसँ भी, जनकपुरवासीसँ भी, जे एहिके अपने सब कोऑपरेट करियौ, सहयोग कऽ कऽ आओर निमनसँ निमन केना होइ ताहि प्रति, आस्था प्रति ध्यान दियौ, जुड़ियौ। आस्था ही सब कुछ है, ईश्वर ही सब कुछ है आ जगत जननी जानकी जी साक्षात छथि तऽ कहीं बाहर जाइके जरूरी नहि छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। कहै छै आदमी जे आइके नव पीढ़ी सबके देखैत हेबै जे कनिक जे एहिठामसँ कतबो रहै छै तऽ धर्म चीजसँ भागैत रहै छै, लेकिन एहिठाम अयलाके बादमे हमरा लागल जे नहि, ई चीज गलत छै। आदमीके अपन अपन सोच मानसिकता होइ छै। जेनाकि एहिठाम हमरा एकदम भाव प्रगट सबगोटाके देखलियनि, एकदम आस्था सबगोटा अखनोके डेटमे अपना सासुसँ आबिकऽ जे सबगोटा पढ़ल लिखल छथिन, अपना घर परिवार सबके छनि, लेकिन तऽ भी जे एकटा पैघ बड़ दीदीके जे छै से कोजगरा प्रत्येक वर्ष होइ छै, ओहिमे आबिकऽ सबगोटा सहयोग हाथ बटाकऽ एकदम ओरियानमे लागल रहै छनि आ अखन एकदम उत्साह बुझा रहल अइ, जेना सच्चेमे लागि रहल छै कि अङ्गनाके जे माहौल देखै छी तऽ एकदम भरी भराव जकाँ जे वास्तवमे जे काल्हि अङ्गनामे जे बेटीके एकटा भार जात तेहन एहिठामके माहौल लागि रहल अइ। एकदम उत्साह सबगोटाके लगै। आंटी जीसँ बातचीत केलहुँ जे एकदम काल्हि तऽ ई घर सुन भऽ जायत, वास्तवमे जखन जे भार चलि जेतै तऽ ई घर जे छै से सुन भऽ जेतै। एकदम बुझा रहल अइ कि वास्तवमे सीताजीके माइती छनि आ सीताजीके नैहरामे हम अखन आयल छी, किएक तऽ 107 वर्ष कोनो छोट पैघ नहि बात भेलै। 107 वर्ष जे छै से ई घरसँ भार आइ लगा कऽ एहिबेर जायत तऽ भऽ जायत। तऽ सम्पूर्ण अपने सबके एहिठामके हमसब जानकारी देलहुँ आ अपनो बहुत ज्यादा खुशी लागि रहल अइ जे हमसब सीताजीके जे 107 वर्ष भार जा रहल छै ओहिठाम आबिकऽ हमसब एहिठामके विधिवत रूपसँ अपने सबके देखाबऽ सकलहुँ, ओहिके लेल अपनो भीतरसँ गौरवान्वित महसूस भऽ रहल अइ। तऽ अखनके लेल सहकर्मी सङ्ग जे छै से हमहूँ विदा लेब। अखनके लेल अपने सबसँ विदा लेब। नमस्कार। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रहब।